भाभी, ये भाभी। है की भेल ये? कहलिए 2 कप चाय बना देती। वाह। एं? चाय बना कऽ दू? अहाँके अपना नहि बनवाबै या चाय जे छै से बना कऽ दू? एतेक जे छै से लऽ दऽ कऽ जे शादी कयलहुँ से घरमे रहै लए, एतऽ जे छै से अपनो रहू, दमादो के जे छै से घरो वाला के रहू। दमाद छै ओ तऽ आओर जे छै से हमरा कंटाल भऽ गेल। समझलियै? बनाइए के दऽ देबै तऽ अहाँके की बिगड़ जाय? हम किया देब बना कऽ? अहाँके घर है, हमर घर नहीं है। जाय दिस बुढ़िया मरमा मोइले आ ई कपार पर का जे छै से हमरा छौरी के हमरा कपार पर का दऽ गेलै हन। ना, हमरा बाप दादी के घरे नहीं है जेना। तोरा बियाह के लिए अपना घर में रहेला कि तोरा एहिठमा रहेला? आँय? आइ किया ई सब हल्ला करै छै? जहाँ कनी बैठै छी कि एते काव काव करे लगे। देखू ने बाबू केना केने। हाय बुढ़बा, चुपचाप रह। खाना जे दै छियै ने बना कऽ, जे पेट जे भरै छै ने, तें तोरा फुराय दै छ। अखनी एहन लाठी मुठ मुँह में बाबू के कमाई के, पेंशन के कमाई से तऽ घर चलैया। ए? बाबू के हुरपेट छी। तऽ पेंशन संगे चलै छै तऽ हम जे बना कऽ खिबै छियै या जे छै से कपड़ा लत्ता साफ करै छै से तूहे करै छो? तऽ पुतोह छी तऽ करबै ने। ज्यादा अथी करबो तऽ भगा देबो अपना घर से। हाँ, एको रत्ती नहि छै, शरम नहि होइ छै तोरा? नहि रहऽ देबो तोरा एहिठमा। भाग एहिठमा से, हमरा घर से भाग। छी। भाग। कहाँ से लाइल हुए? भाग, एहिठमा नहि रहऽ हे देबै। भगवान, ई बुढ़बा के हम घुराइ देबै बाप। ए, बुढ़बा के हुरपेट के धोती नहीं खाइ छै। तोरा कहै छौ जे अपना घर जाय ला। ए हो देबा, ई सब केना झगड़ा करे लगलै? ऐ छाने हो। तोरा से कहै छै अपना ए, घर जाय ला। ई बूढ़ सूढ़ सुना, पहिले अपना जे छै से घरवाली के ले अपना घर लऽ के जा। भग हमरा उठमा से। भाभी, एना केना करै छी? भगवे ने तक देखिया से। हमरा बाप भाई के घर नहीं है क्या? तोरा बाय भाई के कतऽ से एलै घर? भाभी, बता। एना कैले अहाँ करै छी? कर काहे काहे किटकिट करै तोरा छी? जे हमरा बाप भाई के घर नहीं है? तोरा जे हम बियाह कर देलियै, हाथ एना के धरा देलियै से अपना घर में रखै ले कि हमरे कपार पर रखै ले? जा, कमे दिन समय है, हम 2-4 दिन में लऽ के चले जेबै। आबै दियौ भैया के तऽ कहै हाँ छियै। तऽ जा। ई बुढ़वा तऽ कुछो नहि करै छै, कुछो नहि करै छै। ए, कैला करै छी? बाबू के नहि मारियौ ना, बूढ़ सूढ़ के हड्डी है, टूट जेतै तऽ बुझै छियै। ओकरे पेंसिल से ई लिपस्टिक काजर सब कुछ करे। आँय, लिपस्टिक हमर बाप भाई जे ए, दै छै। बड़ मोटाई लेके आबै छौ आइ जे बाप भाई। 5 लाख गिनती देलखिन हमर बाप भाई, ताहि पर ने हम छियै। आँय? 5 लाख गिन के कि तोरे बाप के जे छै से अपना तऽ पेटे ने भर छै, कते पेंसिल भेटै छै? कंगलवा घर के तऽ छै। आँय, 2000 रुपैआ के बुढ़वा के भेटबे करै छै। छोड़ि दियौ ने बाबू के, कैला बुढ़ारी में ना करै छी? खाइ छ हमरे तू कहै तोरे छ। सुना पहिले। केहन घरवाली के जमाना लऽ जा छै चुपचाप। जे सबटा आबै दियौ भैया, पेंशन नहीं दै छै। बुढ़वा, ई बुढ़वा तऽ खाली तब- छै से- हे हे। छोड़ि दियौ ने बाबू के, कैला मारै छै? हे जमाना हो दैबा, ऐसे बढ़िया हमरा उठा ला हो। बाप रे। तोरा हम कहै छियौ। केहन आँय? हमरा घर में आबि कऽ तू अथी जिम्मेदारी में बैठला? हाँ जी। कहाँ से, कहाँ से धोचिया के उठा के ले आयल है? कहाँ से कहाँ एलियै? हाँ, तू भाग हमरा घर से। नहीं भागू, नहीं भागू। हमरा बाप भाई के घर नहीं है। नहीं भाग, भाग, भाग हमरा घर से, भाग, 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 भाग। सब बूढ़ सूढ़।